गेली। केकरा हम जे बजाब, केकरा हम कहियै हमरा पानि पटा दिअ एहिमे, आ हमरा बुते होइ नहि है। अल्लुओ कोरऽ वाला भऽ गेलै। अकेले हम कथी कथी करिए नहीं करिए, हमरा तो कुछो समझ में नहीं अबै हबा। आ एगो जे है विदेश में, ओतै से ऑर्डर फरमेतै, ई कली है तऽ ऊ कली है, आ ओकरा की मालूम हमरा अकेले करैत करैत पत्तन पड़ैया। आब गाँव घर में जन भेटै है, कतौ नहीं भेटै है, बड़ मुश्किल से एगो दूगो, आ ओहो सब काम में गेल है। हम केना अकेले करिए एते काम? कुछो न फुराइया। जाइ छी आइ फेर खोजऽ जन। आ भेट- कनिया। हाँ दीदी। एहिजा बैठल छा? हाँ, कहली खेत में आयल छल, देख देख जे जमे है टटा गेल। छोड़ो न, कथी तू खेत में पड़ल छा? कैला? कहलियो गा, आइ नाता पड़लो साँझ के, देखबे कैल हो छठियार में नहीं कुछो कर सकलियै, तऽ ओहि दुआरे आइ भोज भतेर भोज छठियार के करै छियै। आब छठियार के भोज करै छियै? ताले बौआ के 2-3 महीना भऽ गेल। है कनिया, तऽ आब छठियार दिन एहन दिने पकड़ा गेलै तऽ सब कोइ कहऽ लगलै माछुआ कछुआ नहीं करऽ के लागी। से बात तऽ है। आब सबके बात सुनि कऽ हमहूँ नहीं केलियै, तऽ आइ करै छी ने, पूरा धूमधाम से मनाबै कथी के छियै। भोज हबा? बिरयानी के, मटन बिरयानी है। मटन बिरयानी? हाँ। दीदी, आइ हम भनसा नहीं बनेबै। अपना गाँव में केओ नहीं एहन भोज कैले, तेहन भोज हम करै छियै। से तऽ बात सही है, सब कैलक उहे दालि भात आलू के तरकारी के। ओ। तऽ अहाँ तऽ बिरयानी कैली ने, हम साँझ में आबि जल्दी। एते बड़का बड़का मांस के पीस रहत हड्डिया वाला। चलू बढ़िया बात, पेट भरि के खायब हम सब। बाहर से मंगबैले छी बनावे वाला। आइ तते पैसा ये दीदी, तब कहै है की गै माय, गै माय, एगो बेटा भेल आ ओहू में खर्चा नहीं करू, मुँह मांगि के खर्चा करै छी हम कनिया। हे सुनू ना दीदी, जब एते खर्चा करबे करै छी तऽ पूरा गांव के नोति दियौ, जे आदमी नाम लेतै उ छनरपुर वाली के बेटा के छठियार में मटन बिरयानी खैली। हे कनिया, पूरा गांव के केना नोति दियै? हे जकरे खबी तकरे ना खियाबै, तो अपन भागी बने ना, तू खुश रह ना। होतै दीदी, तऽ कै बजे हमरा आबऽ पड़तै से कहि दू। ठके 4 बजे बेरिया में चलि अइहा। 4 बजे? हाँ। होतै। आ हमरा बेटा के देखे ले के एलै से। हम तऽ ऐसे देखबो नहि केलियै, आइ बाइ हम साँझ में। होतै तऽ ला, हम जाइ छी आरो कोइ के कहै के। होतै, जाउ। होतै, ला। आइबे करिया कनिया ले। होतै। लेकिन दीदी बरदानी बड़ पैसा वाला, तब ने मटन बिरयानी के, मटन बिरयानी के भोज करै है। जइबै पेट भरि के खैबै आ पैको कऽ के लऽ के अयबै। आइ आइ तऽ बनि गेलै दिन। ओ लू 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 लू, हमर बेटा तैला टाने दूधपुर बात तैला कनी चा नहीं कहनू। ए तोर मतारी वही तऽ धर पर आयलो। हम तऽ सोचली कि तोरा बियाह में भोज करब। हाँ, तोरा बियाह में भोज करबै, तोर जन्म के भोज भऽ जेतै, आ 6 महीना वाला भोज भऽ जेतै, आ बियाह के भोज भऽ जेतै। तोहर कनिया के जे मुँह देखतौ ओकरो और न न न ये। तैला। कथी है जे यहाँ बैठल छी? बौआ के लाओ, ई कापी किताब धरू वहाँ। अही रे बा, कापी किताब हम तऽ कथी कहै छी, छोड़ि ने दियौ। बौआ से बात कैली अखन ते, बौआ से बात कैलियै, बौआ कथी कहै छै जे बियाह में भोज कऽ दियौ बाबू। ऐसे कहै है? हाँ, पूछी ना। ई बुधियार कते छी, पूरा गाँव हम नोति अयलियै आ छठियार के भोज एकरा बियाह में हम खियबी नहीं है। अब कैला डबल खर्चा में पड़े चाहे छी। आइए लोग कथी कहते से कहू तऽ हमरा। ला नहीं कुछ कहते। पहले लिस्ट बनाओ, देखो कथी कथी लाबे के है आ केकरा केकरा घर हम नहीं जाइ पिलसिम छी। पिलसिम ला पिलसिम। बौआ लेन से उठू ना। बोलू। देखियो हम केकरा केकरा नोति अयलियै। हाँ, सब कोई के भागल है। लवली कन्या के नोति देलियै। हाँ। आ उ होशियार चन हबा ओकरा घरे कहि अयलियै। हाँ, होशियार चन के केला कहलियै? सार पूजा रही करे तऽ हकारो देने रहे। तऽ अब उ नहीं देने छलै तऽ आब कथी भेलै, हम दऽ देलियै खुशी से। आ रूपचन्ना के कहि देलियै आ यारो के छूटल तऽ हे कहि भगवान। चल जी, छोटका मोटका भोज है, बिरयानी के भोज है, बिरयानी के कीमती भोज होइ छै। ताहि दुआरे तऽ सब कोई के कहि देलियै। अबे, बिरयानी के भोज आ सब कोई के खिबी छै। बिरयानी के भोज बहुत जते हित बनू नजदीकी, ओहि हित बन के मात्र रखियो, सार सबके चूड़ा दही खिया देबै। ओहो लू, आब जे है से करू, आब जे बोलू, बोलू, बोलू। 1 किलो टमाटर। 1 किलो टमाटर। अथी 1 पौआ धनिया पत्ता लऽ लेब। 1 पौआ धनिया पत्ता। आ कथी कहै है बिरयानी में आप कथी पड़ी है? हाँ, इलायची लऽ लेब। इलायची। आप कथी पड़ी है? कथी पड़ी है? ये सुनू ना, दुकान में जाब ना तो दुकान वाला के कहबै जे बिरयानी के जते मसाला होय सब सब दऽ दिअ लागे। अबे बिरयानी के जते मसाला छै सब हरदी नहीं घर में? हाय। हाँ, तो हरदी धऽ के बिरयानी बनो। यही हरदी। हरदी आ नून मिरचाई धऽ के बिरयानी बनो। ये हरदी वाला नहीं बढ़िया होतै, एते ढोआ खर्चा भेबे कैली या तो उहो सही। ले इधर। बौआ धैने छी त केना के धरू? गमाई गमाई भोजो करे लागी तल तल। अब सब कोई के कह देली तो वहु लागी तल तल ओनो बिरयानी के भोज त सब कहते कि नहीं रे बेटा चल। रूपचन रे सुन न एगो गप कहै छियो, आज जे बिरयानी के भोज हो ना तो पहले हम भात के काट करबो, पहले मांसे में के दम दना दम देबो, मांसे साग पेट भर देबे। हम उसी विचार केने छी। लेकिन एगो बात मालूम है कथी? लेकिन असगरुआ नाम कमा लेते बेरी। नाम कमा लेते? नाम नहीं कमेते। आइ हो पुलाव के भोज खेने छला, दाल भात के भोज खेने छला, पूरी तरकारी के भोज खेने छला, मटन बिरयानी भोज कहियो खेने छला? रे आज तक हम 10 गांव में सुनबे न कली कि मटन बिरयानी के भोज है। लेकिन जे खर्चा करते तो नाम चलते ओकर, नाम चलता है कि नाम बुझी चल गेले ओकर पूरे डंका पिटा रहल के असगरुआ बिरयानी के भोज करे वो मटन के। होशियार चल। हां हम चार के खेबै। हां और हम धरबे कनी कनी। तो देखिए कोई देखो ना है ना तो कथी कथी के ने रूपचन में चोरा चोरा के धरी है। देखा देबे थोड़ी एना के खेबै आय हाथ एना के धरबे कोई देखबे नहीं करता है। मन लगतै चल ना सब उठ जाते अपना दुन के बैठले रह साग जब तक ने पेट दुखाते ना तब तक ने छोड़बे हम। पाचक लेने छियै हमरो दिए। चला बुढ़िया के चलो ये भोज खाए बिरयानी है तो नहीं जाइबे, हमरा खसी के मांस नहीं टूटैया। हम तो जवान जान छी, हम तो पहले गुद्दा खाइबे हड्डी के साइड करबे लेकिन पेट भर के खइबे। अब अब चंगल रुक ना हम जी पछाड़ी पछाड़ी। अहाँ कत जाय छी? अहाँ कत जाय छी? हम तो बिरयानी के भोज खा जाय छी। तो हम सब बिरयानी में धरे जाय छी। देख जे लोटा लगे सबसे पहले पी गेलिया। भोज खाए? हां हां ओ केरा त देने है तो ना तने देता तो गरीबी छी तो नहीं देते ना। चलू ना जल्दी सेरा आ जैता। हां गरमा गरम खाए में मजा आबो। हड्डी गुड्डी खाए के ना है से बात बुझले। हम रास्ता में कैला आते बजे छियै तते बजबे ना तो वो तो जाके भूख तेज करते आ तब खाए को खूब सोटी। हम तो राइतो भात नहीं खैने छी, झूठ फूस का बात के बेरा तय खैबे। लेकिन आप बच छियै के बेरी। ए चलो बिरयानी है तो खैबे नै बड़ बजे छी कथी। ये अपना गांव में लवली भौजी सन कोई ना। चल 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 अपने धुरपुर धुरपुर का कथी कहै छी त केकरा सबके न्योता देने कहां कोई अभी तक ला लिया? ये त 4 बजे के देखि त कते टाइम भेलै। 4 अब दोहरा के बजतै त अब अबिते होती न, ये अबिते होती समय पर चला के जाई ना। या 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 आ ले ले बेटा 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 कनिया बेटा ला जल्दी जल्दी। कता है बड़ा सोरा लागल। बैठ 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 एना नहीं बाजू पता होय घर हे हे मोग के लकै लिया। मोग पानी नहीं पीबै तू नहीं ले लगा कन्या लोटा उठा बिचरा गेले दीदी। बड़ खुशी छियो भाई। हां ले ले तोहर बेटा एकदम आनंद रहता। हां तोरा से बेसी हम सब खुश छियो। ए हमरा बेटा के आशीर्वाद देबै। हां ठीक है देबै कि मन से देबै खाइ। अभी पहला ना बनिया से खा। हां यार सबके लागी तो भोजे खा लिया। हां यार कोई आबते है यार हमरा से खिया ना भैया। अहाँ परसों बिरयानी हम पानि दै छियै त हम सब चलि आयल छी। हमरा सबके पहिले तू दोसर गोटे के छोड़ू ना खा। गाछ है गांव में हम पहली बार जाइ छियै। दू करछुल दू करछुल आ दे आ जा एक करछुल आ दू करछुल आ कनिया तोरा का बेसिया कर देते। हां ला ना ला ए खा के नहीं आयल छियै। कहल को ना कि भूखल छी 4 दिन से तो खा। अरे सर एहिमे एकोटा पीसो नहीं है, किछले बिरयानी है छुच्छे भात ध देने है। अरे रूपचन थोड़ा मिल लो हमरा तो नहीं बुझाइया भैया। हाँ बिरयानी में पूरा खोद ले लिए। बिरयानी में जो पीस रहे से कहाँ एकोटा देने है। चुप न तोरा पीसे पर ध्यान हो रे। स्टैंडर्ड टाइप से बनेने हैं। पहले बिरयानी देलको बाद में मासू देतो। माय के एकरे कहे मटर बिरयानी बाउजनी में तो कहियो खैने न छली। ये रूपचन मां ये नियांग ये माउस त कते भुजने है छनरपुर वाली दीदी जे चकट के ये तो बेटा पीस भ गेल नहीं है। अहाँ से दिमाग नहीं है कथी मिर्चाई के है के फोरन मिर्चाई। हां हम कहली बाप जिंदगी में तो कोई खेने नहीं छी बिरयानी त केना बुझबे। हां बिरयानी का कुटिया के बाकी रुको ना जेना माउस में रहे है जेना माउस में रहे ने मौसी रहे कुटिया तो बुझलिए एते एते त पीस दे। हम कहै छियै दिया कुटिया है हम मिरचाई है या देते आब आब देते। हल्ला नहीं करू ने फिर कोन लकुर तुम जाओ अपन काम करू। ला कनिया पानी धरो ना दीदी जा कनिया। हां तू ई कथी कैला? एते मेहनत से कारीगर बिरयानी बनलकै आ तू फोरन के कला फेंक देलो का? ये दीदी फोरन फेंक दिया लेकिन मोती कहाँ है? हे कनिया धीरे धीरे पर तो तू सब शुरू कर ना। ए यानी कि हम सब खाए के शुरू करो। कौन चरण वाले ना रहता का दिया कल अखनी ई बिरयानी मात्र खावा पीस वाला पीसो पड़ते त शुरू करू ना। देखियो ना बाद में कते कते ई आइटम पूरा खाई छी त खाना तखन से रुको चले यहां से। खाओ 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 ना खाओ ना तो खाओ ना। ए तू कला मुंह तक छै बौआ ना जाओ ना तू ढूक खा जते खा के तते खा घरू लाल गिला जाए। आ ये भौजी अहां ओए लजाय वाला बात ना हे भौजी हमरा आइ पीस करी द दे। होते होते कोनो बात ना ले शुरू करै छी। हम ही कभी त खेबे हां सब तो हम खाओ खा जल्दी हम त पीस दे तब खेबे। आ पर्स आ कत सब लई अहे बा पीस मंगावा ना पीस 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 खा छै कहा दुनी सार सब चलि अबै छै कनिका कोनो चीज कहै छियौ तऽ चलि अबै छै भले ने बेवकूफ रे। रातिमे हमरा बना लेलकै एते भात जान सब न भेल खाय लागी। हम कहली कैला जियान करबै बुझि दियौ आ जाइ छै तोरे सन सन जाइ छै आदमी के कहि के भात निपटा लेलियै। देखली कि ना ई बुद्धि के कमाल है को बिरयानी सचो में भूजल भात है। हम कहियो नहीं खाई चली। आई हो अफसरवा भैया सचो में भूजले भात है। कहै छलियै नहीं भंडा फोड़ऽ के लागी फोड़ न देली भंडा। ए ये बौआ खाओ ना बिरयानी समझ के खा लो ना भूजल भात। आ ये दीदी जब नहीं रहे बिरयानी के भोज करे के त कैला पूरा गांव नोत के अइलियै लोग त थुइक देत बेटा के नाम पर झूठ कैला बजलियै। असगरवा भैया कथी एहन भूजल तूजल भात हम नहीं खाइ छी बुझला कि ना? चल हे तू लाठी लगे कला दोगे छा कथी कहली ना खाबे? कहियो नहीं सार पूरे लाठी मुंह में पेल देब हम। खा नहीं खाबे कहाँ दुनी बिरयानी खाइए कहाँ दुनी खाइ छी सार बिरयानी जगह ते तोहर मुंह में तू खाबे का? ए अच्छा ए रुता सारे खा सार भैया खा। हम अपना घर कहियो नहीं खाइ छी। तोरा घरे ना खाइ त तोरा घरे को हां खाबा कि ना? खाइ छी खा बिरयानी खाइए एते मर मसाला धो के भात भुजलिया खाइ दही। हां है खाओ ना। ए संभालो बाबा खा रुक। हाँ उठ पत्ता उठो पत्ता है पत्ता पत्ता उठो चल फेरा भारी निकल। ए पत्ता लगा पत्ता ले लोटा आ लोटा चल चल। होबा होबा देखली कह दिल कि भाते ना निहरती भाते ना निहरते। देखली कह दिल कि भाते ना निहरती भाते ना निहरती भात निंगटाबे के बुद्धि देखली कि ना? निंगटा देले बिरयानी के नाम पर भूजल भात खिया देली लेकिन हमरा से बुद्धि लेना। ये पहली बार मार मार के एकरा से क्या भोज के नाम पर बसिया भात खियलिया। एना करू एकरा सब के बाहर दियो। हां बाहर दे बाहर दियो। निहट गेली कि औरो दू चार गो गेले नहीं है कहीं काहे जते जोकर बाहर के हमरा किछ लेनी या ना उ तू खाली है निया भूजल भात खा छी त पेट गरिया जाय हमर। नहीं खेबे एना कर छी कुत्ता के द दै छियै।